किछु दिनका बाद ओ गायके साँप काटि लेलकै। सपरि गेलै तऽ ओ एलै कहै लए, बाबा तोहर गाय मरि गेलौ, इएह अभागले बाबा छह तू। कहलकै नहि नहि, हमर गाय सुतल हेतै, देखियौ केओ लए नहि जाय। जाकऽ चमारके मना कए दहक, हम आबै छी पूजा सब कए कऽ। ओ ओहिठमासँ गेलखिन, हँसोति देलखिन आ छड़ीसँ हुनका कहलकै कतेक सुतै छी, उठू। गाय उठि गेलै। कहलकै एकर पहिलुक दूध दुहि कऽ फेक दहक, तहन हमरा दिहऽ। ओ चमत्कार तैयो ओ लोकसभ नहि बुझलखिन जे बाबा एहन छथि। तऽ मुंगेर तरफ घूमऽ गेलखिन तऽ हुनका मुंगेरके जे स्टेट रहै, मुसलमान रहै, ओ हिनका निमन्त्रण देलकै। एम्हर भजनिया सब जे रहै से भजनिया सब देह हाथ नोचऽ लागलै, आइ हमरा सबके बाबा भ्रष्ट पथ हमर सबके भ्रष्ट भए जायत। कहलकै चल ने पहिने सरबा, हमरा सबके सङ्ग चल ने तू। भेलै समय एलै, बुलाहट हेलै, बाबा अपना भजनियाके सङ्गमे गेला। कहलकै सब परोसू, हमरो परोसू, हमरो सबके अपनो सब अहाँ परसि लिअ एकेठाम। परसनिया भेलै, चारू बगल भोजन लागलै, घरबैयो बैसि रहलै, इहो सब गोटा बैसि रहलखिन। कहलखिन तऽ कपड़ासँ झाँपि दियौ। कपड़ासँ झाँपि देलखिन। कहलखिन आब एकरा कपड़ाके उघारि लियौ। कपड़ाके उघारलकै तऽ ओहिमे सुगरके कनिए कनिए टाबक बच्चा, हेतबी हेतबी टा, जतबा जतबा मांसके टुकड़ा रहै ततबा ततबा बच्चा सुगरके ओहिमे औना लागलै। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी एखन बनगाँव सहरसासँ। और एहिठाम हमरा सब मिथिलाक सपूत श्री श्री 108 संत शिरोमणि परमहंस बाबा लक्ष्मीनाथ गोसाईके दरबारमे आयल छी। और लक्ष्मीनाथ गोसाईके विषयमे की कहि सकै छी, एकटा एहन दिव्य पुरुष, एकटा एहन चमत्कारिक पुरुष जिनकर लीलासँ नहि सिर्फ मिथिला अपितु विश्वक जे छै से कतेको लोक अचम्भित अछि, चकित अछि। बाबाक अद्भुत कृत्य सब रहलनि अछि, अद्भुत अद्भुत कहानी सब, एक से एक कहानी सब छै। ओहने एकटा जगह पर आयल छी। अगर बाबाके चमत्कार देखिए तऽ एकसँ एक जे छै से सिद्धि ओ प्राप्त कयने छलाह हे। ओहन सिद्धि जे स्वयं हनुमान जीके प्राप्त छलनि, ओ सिद्धि जे छै से बाबा प्राप्त कयलनि। जँ बाबाके लेखनी दिस अगर हमरा सब जाइ, बाबाके पदावलीके अगर हमरा सब बात करी तऽ सुर रसखान जे छै से हमरा लगैए छोट पड़ि जेथिन। हालाँकि हमर ई मंशा नहि अइ जे किनको कृतके हमरा सब नमहर आओर छोट करियै, मुदा बाबाके या मिथिलाके ओहि तमाम चीजके जगजियार नहि भेनाइ कतहु ने कतहु उपेक्षाके कारण रहलैए। आओर सांस्कृतिक यात्राके हमरा सभक मूल उद्देश्यो इएह अइ जे ओहि तमाम चीज जे मिथिलाके विश्वगुरु बनेबाक लेल मार्ग प्रशस्त करैत छैक ओकरा लऽ कऽ अपने सभक सोझाँ एनाइ, आओर जे लुप्त विलुप्त होइत जे चीज छै तकरा एक बेर फेरसँ देश दुनिया आओर मैथिल तक पहुँचेनाइ। एखन हमरा सङ्गे परमहंस बाबा अर्थात परमहंस लक्ष्मीनाथ गोसाई जीके मुख्य पुजारी राजेंद्र बाबू छथि, राजेंद्र झा। स्वागत अभिनंदन अहाँके मिथिला मिररमे, आओर बाबाके विषयमे किछु जानकारी चाहब। बाबाके अद्भुत चमत्कार छनि, एखनो एहिठमा ओ विराजमान रहै छथि। बहुत बहुत कला के हुनकर छनि चमत्कार, एखनो प्रत्यक्षमे आदमीके बुझि पड़ै छै जे बाबा एहिठमा छथिन आ रहै छथि। हिनकर कीर्तन भजन बहुत तरहके चमत्कार देखबै छथिन, जाहिसँ अनुभव लोकके होइ छै जे एखनो बाबा एहिठमा आबै छथि आ बिस्तरापर रहै छथि। बाबाके वास्तवमे बहुत रास जे छै से चमत्कार एहन छै जकरासँ मिथिला बेर बेर या ई स्थान जे एहिठुनका समाज छै ओ परिचित होइत रहलैक अछि। तऽ हम चाहब जे कोनो जे चर्चित जे बाबाके कृत्य होइन ओ लोकके बतबियनि। हमरा बहुत रास जानकारी अइ, लेकिन अपने जँ बजेबनि तऽ बतेबनि तऽ कने ओ प्रमाणिक जे छै से ओ चीज भऽ जेतै। बाबा जाहि समयमे एहिठमा एलथि रहए, एहिठुमका सीधा साधा लोक रहै, बहुत शुद्ध लोक रहै। बाबा देखलखिन जे एहिठुमका सब बहुत शुद्ध छै, हमरा पहचान करतै नहि। ओ रहऽ लागलखिन एहिठमा, अनेक प्रकारके कला सब देखाबथिन। एक बेरा केओ व्यक्ति हिनका कारी खान नामके एकटा गाय देलकनि जे बाबा जँ तू एहिठमा छह तऽ दूध खेबह, खलीफा बनबह तू। तऽ ओहो कहलखिन ठीके, हम लपटनि सब कराथिन सबके। गाय देलकै हुनका एकटा दूध खाइ लए। किछु दिनका बाद ओ गायके साँप काटि लेलकै, सपरि गेलै तऽ ओ एलै कहै लए, बाबा तोहर गाय मरि गेलौ, इएह अभागले बाबा छह तू। कहलकै नहि नहि, हमर गाय सुतल हेतै, देखियौ केओ लए नहि जाय। जाकऽ चमारके मना कए दहक, हम आबै छी पूजा सब कए कऽ। ओ एहिठमासँ गेलखिन, हँसोति देलखिन आ छड़ीसँ हुनका कहलकै कतेक सुतै छी, उठू। गाय उठि गेलै। कहलकै एकर पहिलुक दूध दुहि कऽ फेक दहक, तहन हमरा दिहऽ। ओ चमत्कार तैयो ओ लोकसभ नहि बुझलखिन जे बाबा एहन छथि। एक समयमे कहलकै हे आइ चोरिया नुकिया खेलाब, हम नुकाबै छियौ, तू हमरा ताकऽ। ठाँवे बिला गेलखिन। कहलकै कतऽ गेलखिन, भेटबे नहि करै। फेर बीचेमे उगि गेलखिन। एहन एहन कला सब देखाबैत रहथिन। ओ तऽ निमन्त्रणवला एक जगहसँ रहनि, पचगछिया डोढ़ीसँ आर परसरमा दुआ डोरी। किछु किछु ग्रामीण सेहो छथि, तऽ हिनकासँ एहि सन्दर्भमे जे छै बातचीत। अपने शुभ नाम की भेलै? हमर नाम भेलै रविन्द्र चौधरी। रविन्द्र चौधरी। किछु बाबाके विषयमे अपने कहैत छलहुँ हेँ। हँ, बाबाके विषयमे तऽ बहुत किछु बाजि सकै छी। जी जी, कहल जाय। जेना एकटा बाबा गेलखिन अपना भजनियाके सङ्गमे मुंगेर तरफ घुमै लए, तऽ मुंगेर तरफ घूमऽ गेलखिन तऽ हुनका मुंगेरके जे स्टेट रहै मुसलमान रहै, ओ हिनका निमन्त्रण देलकै। घोष खाँ नहि, घोष खाँ तऽ एहिठाम रहै। ओ हिनका निमन्त्रण देलकै जे आप तो बाबा हैं, फकीर हैं, फकीर तो कहीं भी जा सकता है, आप हमारे यहाँ आइए भोजन के लिए। कहलिए ठीक है, हम आपके यहाँ आएंगे भोजन के लिए। एम्हर भजनिया सब जे रहै से भजनिया सब देह हाथ नोचऽ लागलै, कैसे हम लोग जाएंगे वहाँ, क्या कैसे करेंगे वहाँ, आज बाबा हम लोगों का पथ भ्रष्ट कर दिया, भ्रष्ट कर दिया। मैथिलीमे कहि सकै छी कि हिन्दीमे? मैथिलीमे कहू ने। हँ, तऽ कहलहुँ तेँ पूछि लेलहुँ। तऽ हमरा सबके बाबा भ्रष्ट पथ हमर सबके भ्रष्ट भए जायत। कहलकै चल ने पहिने सरबा, हमरा सबके सङ्ग चल ने तू। भेलै समय एलै, बुलाहट हेलै, बाबा अपना भजनियाके सङ्गमे गेला। कहलकै सब परोसू, हमरो परोसू, हमरो सबके अपनो सब अहाँ परसि लिअ एकेठाम। परसनिया भेलै, चारू बगल भोजन लागलै, घरबैयो बैसि रहलै, इहो सबगोटा बैसि रहलखिन। कहलखिन तऽ कपड़ासँ झाँपि दियौ। कपड़ासँ झाँपि देलखिन। कहलखिन आब एकरा कपड़ाके उघारि लियौ। कपड़ाके उघारलकै तऽ ओहिमे सुगरके कनिए कनिए टाबक बच्चा, हेतबी हेतबी टाबक, जतबा जतबा मांसके टुकड़ा रहै ततबा ततबा बच्चा सुगरके ओहिमे औना लागलै। सबटा मियाँ सब बुझि गेलै, तौबा तौबा तौबा। कहलै काहे फकीर है आप, तो कुछ नहीं समझते हैं, भोजन कीजिए, हम भी करते हैं, आप भी कीजिए। नहीं बाबा, बाबा पैर पर खसि पड़लै। तहन कहलकै ठीक है, इसको ढक दीजिए, जब हम जाएंगे एकरा ढकि दियौ, जहन हम जायब एहिठामसँ तहन एकरा हम उघारि देबै। तऽ जहन बाबा चलि गेलखिन तऽ उघारि देलकै, तऽ जहिना जे चीज रहै तहिना से चीज रहि गेलै। बाबा जे छै से गारि पढ़ि कऽ, मतलब सरबा कहि कऽ जे छै। सरबा हुनकर रहनि। हँ, हुनकर सरबा रहनि। तऽ मूल निवासी कतऽके छलाह? मूल निवासी छथिन ओ परसरमाके। हँ, हुनकर पिताजीके नाम बच्चा झा। दू भाय रहथिन, ई छोट भाय रहथिन ई। परसरमा एहिठामसँ कतेक दूर? परसरमा एहिठामसँ 22 24 किलोमीटर, 25 छै ने, 30 किलोमीटर। एखन एखन हँ, अच्छा, एखन बाबाके वंशज सब हेथिन? हँ, बाबाके वंशजमे छथिन आब अथी पक्षमे, बेटी पक्षमे छथिन। हँ, तऽ परनौतिन कि छरनौतिन एकटा से छथिन एहिठाम। आओर एखन जे छै से चूँकि सिद्धि हिनका ओहिठाम भेटलनि हेँ पारसमणि स्थानमे मधुबनी, मधुबनी एहन तरहक जे छै से सेहो बात छै जे रहुआ संग्राममे, अररिया संग्राममे पारसमणि, हँ, रहुआ संग्राम, अररिया संग्राम जे कहियै दुनू। हँ, तऽ ओहिठाम पारस पारस पारसमणि स्थानमे जे छै से बाबा कुटी बाबा दर्शनो देलखिन हेँ महादेव। तऽ ओहिठाम जे हिनका महादेव दर्शन देलखिन हेँ से ओकर मानि नहि देलखिन ई, ओहिमे देलखिन एकटा बिलाड़िके रूपमे दर्शन, एक बगल मोछ छनि, एक बगल मोछ नहि छै। नहि, ओहिठाम देलखिन हेँ। कहलखिन इएह दर्शनो दै छी तऽ एहि रूपमे? कहलखिन चलब मक्का की कतऽ दन केना, कहलखिन ओहिठाम अहाँके हम दर्शन देब। तहन ओहिठाम गेलखिन, तहन बाबाके ओहिठाम दर्शन देलखिन महादेव। एखन वर्तमानमे केहन केहन तरहक चीज जे छै से एहिठाम देखबाक भेटै छै किछु भक्त सभक लेल? भक्त सभक लेल इएह होइ छै जे बिछावन छै ई जे देखल जाइ छै तऽ सुबहमे जेना अपना सब सुतिके उठै छी, हँ, तहिना रहै छै। एहिसँ पहचान होइ छै। एक दिनका खिस्सा कहै छी। एहि बीचके एक महिला आबै छै एकरा साफ करै लए आ हम आबै छियै धूप दीप साफ सुथरा भीतरके केलहुँ, तऽ हम कए कऽ चल गेलियै। ओ तकर बाद एलै, ओ ग्रिल तऽ लागल रहै आ ओ देखलकै जे एहिमे अहाँ भरिसक साफ कए रहल यए। ओ गेलै तऽ हमरा देखलकै ओहिठमा, कहलकै बाबा अहाँ मन्दिरमे नहि रहियै? कहलियै नहि, हम तऽ एलियै। हमरा तऽ लागल जेना अहाँ ओहिमे घुमि रहल यऽ। तऽ ईसब प्रमाण आबै छै, इएह सब प्रमाण लोक देखै छै जे केओ छै आ ताला बन्द छै। ई कए गोटे तऽ एहिमे अन्दर अन्दरमे छै ई मन्दिर जे बनैत रहै तहू समयमे मिस्त्री सब जे रस्तापर सुतल रहैत रहै, तऽ तहू समयमे बाबा कहैत रहथिन जे रस्तापर नहि सुत बाबू, ई रस्ता छियै, रस्तापर नहि सुतबाक चाही, आ घुमि लेथिन आ चलि जेथिन। आ ओ मिस्त्री सब देखलकै हँ, ओ मिस्त्री सब देखलकै। हम काल्हि खन किछु बातचीत करैत रही तऽ चूँकि ई जमीन जे छै से परमहंस बाबाके नामसँ छनि, तऽ हमरा केओ गोटा कहलनि, पंडितजी हमरे गाँवके छथि, ग्रामीण छथि, जे हमर घर मैलाम अइ, मधुबनीमे मैलाम छै। तऽ ओ कहलनि जे जे कोर्टमे जे छै से ओ जाकऽ किछु कहलखिन जे ई जमीन जे छै से हमरे नामसँ किछु लिख देल जाय, कि एहन तरहक किछु बात छलैए एकरा? बाबाके एहिठुमका ग्रामीणो किछु जमीन देलकनि दानमे आ किछु रजिस्ट्रियो छनि। ओहि अनुसारमे हिनकर जमीन एहिठमा 7.5 बीघा, 7 बीघा। 7.5 बीघा जे छै से कोनो कमिटीके अन्दरमे छै या फेर की केना? ओ बाबेके नाममे छै आ कमिटी ओहिमे छै जे कि देखभालमे छै। हँ, एहिठाम आयोजन जे छै से सालाना की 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 सब आयोजन होइ छै? आयोजन एहिठाम कीर्तन भजन होइ छै, सालमे एक बेर वार्षिक उत्सव होइ छै। कोन कोन समयमे? ई होइ छै माघ पञ्चमीमे। हँ, आ धर्मसभा होइ छै, धर्मसभाके बैसाख फर्स्ट रवि जे होइ छै ओहिमे होइ छै। तऽ ओहिमे बहुत दिसम्बरके लक्ष्मीनाथ पर्व समारोह एहिठाम मनायल जाइ छै। प्रत्येक वर्ष 5 दिसम्बरके लक्ष्मीनाथ पर्व समारोह एहिठाम मनायल जाइ छै, एहि गाँवमे। एहिठाम जेना मत्स्यगन्धोमे छै, तऽ मत्स्यगन्धामे होइ छै विवाह पञ्चमी दिना मनायल जाइ छै। एहिठाम प्रत्येक वर्ष 5 दिसम्बरके लक्ष्मीनाथ पर्व समारोहके आयोजन होइ छै, से आइसँ नहि बहुत दिनसँ भए रहल। बाबा परमहंस लक्ष्मीनाथ गोसाईके ई परिसर छनि और बाबा द्वारा स्थापित जे छै से लक्ष्मीनारायण ठाकुरबाड़ी अर्थात लक्ष्मीनारायणके ई मन्दिर, और एकर जीर्णोद्धार 2013 मे एहिठाम देखा रहल छै जे ग्रामीणके सहयोग राजा उदित नारायण सिंह शकरपुरा स्टेट द्वारा निर्मित और ग्रामीण सहयोग द्वारा नवनिर्माण, तिथि जे छै से 15/2 एहिठाम 2013 देखा रहल छै। तऽ ई पूरा भव्य परिसर लगभग 7-8 बीघाके जे कैंपस छै, बड़ा शान्तिपूर्ण आओर बहुत चिक्कन चुनमुन, बहुत साफ सुथरा जे छै से राजीव जी पैन कऽ कऽ देखेता अपने सबके चारू दिस। बहुत सुन्दर आओर बहुत रमणीय जगह लागि रहल छै। जगह पर अयलाके बाद किछु एकटा अलौकिक जे शक्ति छै, अलौकिक किछु ने किछु तऽ जरूर एहिठाम बुझना जा रहल छै, जाहि तरहक सहजता या फेर जतेक शान्ति एहिठाम छै। हालाँकि सड़कके बगलमे ई कुटी छै, लेकिन तत्पश्चात जे छै से एकटा अजीब जे किछु एहन जगह जाहि जगहपर गेलाके बाद किछु अलग तरहक आभास होइ छै। आओर सांस्कृतिक यात्रा जहाँ तक छै तऽ प्रायः हमरा सब सौँसे घुमै छी, विभिन्न जगहपर जा रहल छी, लेकिन ओहिमे सँ ई एकटा जगह छै जाहि जगहपर अयलाके बाद एकटा किछु अपनापन, एकटा किछु अजीब तरहक रहस्य जेना जे छै से आभास जरूर होइ छै। चली हमरा सब आओर बहुत रास छै अन्दरमे। एहिठाम किछु बाबाके हस्तलिखित जे छै से किछु चीज सब छै, तऽ सेहो पहिले हम कोशिश करब जे पहिले अन्दर ठाकुरबाड़ी चली आओर तकरा बाद जे छै से फेर दोसरो ठाम जे छै से आओर जे चीज सब छै तकरो हमरा सब कोशिश करबै जे ओकरो कैमरा पर लऽ कऽ आबी। एखन हमरा सङ्गे वीरेंद्र मिश्र जी छथि आओर सम्प्रति जे बाबाजीके कुटी छनि बाबाके, ओहि परिसरके ई कोषाध्यक्ष छथि। तऽ ई एहिठाम की सरकारसँ कोनो फंड भेट रहल छै से जगहके या फेर की केना छै? नहि, तत्काल तऽ एहि समयमे सरकारसँ फंड नहि भेटलै। एक समयमे नीतीश कुमार आयल रहथिन मुख्यमंत्री बिहारके, तऽ लोकसभ आग्रह केलखिन रहै हुनकासँ, तऽ 1 करोड़ रुपैआ ओहिठाम फंड देलखिन, लेकिन अधूरा काम कए कऽ ओ ठिकेदार एहिठामसँ रुपैआ लए कऽ चल गेला। पर्यटन विभागसँ अलॉट भेलै रहए, कतेक पत्राचार कयल गेलै, फिर भी ओ ठिकेदार घुरि कऽ वापस नहि एलखिन। एहि दुआरे बहुत पत्राचार भेलै, बहुत लिख कऽ देल गेलै, लेकिन ओकर कोनो जवाब नहि लेल गेलै, ओकर कोनो ओहिठामसँ जवाब नहि एलै आइ तक जे आखिर किया ठिकेदार भागि गेलै, किया अधूरा काम भेलै। बस जीवनमे शुरूसँ अन्त तक बाबा कुटीमे इएह देन छै सरकारके आ ग्रामीणेके सहयोगसँ से ई निर्माण व्यवस्था सब बाबा कुटीके चलि रहलै। तऽ एहिठाम जे छै से कोनो तरहक महोत्सव, राजकीय महोत्सव इत्यादि जे छै से किछु एहन तरहक? राजकीय महोत्सव नहि होइ छै एहिठाम, ग्रामीण महोत्सव होइ छै। ग्रामीण महोत्सव होइ छै से तऽ हमरा बुझले अइ, से तऽ हमरा पता चललै। मतलब हम सरकारी बात पूछि रहल छी जे कोनो जेना जगह जगह उग्रतारा महोत्सव राजकीय महोत्सव छै, तऽ तेहन लक्ष्मीनाथ गोसाई पर किछु एहन तरहक चीज नहि, एहन तरहक चीज एहिठाम नहि भेलै, नहि भऽ रहल। सरकारसँ किछु अपेक्षा? सरकारसँ तऽ अपेक्षा रहै जे जेना सौन्दर्यीकरणके वास्ते स्वयं नीतीश कुमार कहने रहथिन आ कुणाल साहब सेहो रहथिन, धार्मिक न्यास बोर्डके अध्यक्ष, ओहो आयल रहथिन, ओहो बहुत बात कहलखिन रहए, लेकिन सरकार द्वारा ओहिपर कोनो भी तरहके वाद विवाद नहि भेलै। हँ, तऽ बाबाजी द्वारा रचित बहुत पुस्तक छै एहिठाम, जाहिमे हुनकर एक गीतावली एहिठाम एखन भेट रहल उपलब्ध छै, विवेक रत्नावली उपलब्ध छै आ कृष्ण रत्नावली जे गीताके संस्कृतके अनुवाद अपना भाषामे केलखिन हेँ आ ओ रामायणके तर्जपर पढ़ल जाइ छै खूब बहुत। जहिना रामायण रामचरित मानसके पाठ हम अहाँ करै छियै, तहिना कृष्ण रत्नावलीके पाठ से ओही अनुरूप कयल जाइ छै, ओ जे उपलब्ध छै एहिठाम। आर पुस्तक हिनकर उपलब्ध नहि भए रहलै हँ। लोक प्रयासरत छै ओहि वास्ते जे पुस्तक उपलब्ध होइ आ हुनकर जे अपन हाथके जे लिपि छै से हुनका अपन गर्भगृहमे राखल छनि। आइ 500 वर्षसँ बहुत दूर दूरसँ लोक आबिकऽ ओकर फोटोग्राफी कए कऽ लए जाइ छथिन, लेकिन की लिखल छै, कोन भाषा छियै, एकर आइ तक जानकारी नहि भए रहलै। हुनकर भजनावली जे छै सेहो काफी प्रचलित जे विभिन्न भाषामे रहलै, मैथिली, हिन्दी सँ। ओहिमे से गीतावली जे छै बाबाके लिखल, ओहिमे से अपनेके लगभग 743 टा भजन छै आइके समयमे। आर भजन सब ऊपर भए रहलै हँ, प्रयास चलि रहलै हँ आ एकरा ग्रामीण सेहो एहि वास्ते सजग छै। ओना हिनकर कुटी से बहुतो जगह छै, लेकिन बाबा से अपने ओहिमे अपना समयमे लिखिके गेलखिन रहए जे लक्ष्मीपति सुरपुर गयो जौन रही एहिठाम आ कुटी हमारी देखियो मिथिलामे बनगानो। ई अपने लिखिके गेलखिन रहए। आ ई जे भी कुटी छै, हुनकर एकटा परम भक्त शिष्य रहथिन सकरपुरा स्टेटके राजा उदित नारायण सिंह, हुनके देन थिकै सारा कुटीके निर्माण स्थापना, जकर जीर्णोद्धार आइके समयमे ग्रामीण सब कए रहल अछि से हर जगह। जेना फटकीमे शरीर त्याग केलखिन तऽ ओतहु छनि, लखनौरमे छनि, सिंघियामे छनि, रमौलीमे छनि कुटी, ओना प्राय रहुआ संग्राममे छै, पुष्पहरमे छै आ एकटा अहाँके छै आरो हमसभ गेल छी। देखियौ, दिमागसँ एखन उतरि रहल यऽ। ओहिठाम तऽ हुनका रते झा गुरु रहथिन, जिनकासँ शिक्षा दीक्षा लेलखिन रहए, ओहो कुटी जोकी, जोकी महिनाथपुर, ओहियोठाम हिनकर कृत सब छनि। आ हिनकर कृतके तऽ जतबा कही, ओना हिनका अष्ट सिद्धि सेहो प्राप्त रहनि। जे सिद्धि हनुमान जीके प्राप्त रहनि से प्राप्त केलथि ई सिद्धि। आ एहिठाम तऽ सब वर्णक लोक, चाहे ओ हिन्दू होथि, मुसलमान होथि, ओहो बाबाके पूजा पाठ करै छथिन, ओहो दर्शन करै, प्रणाम पाती करै छै, सर्व धर्मके पालन करैत हुनकर सब। मिथिला सांस्कृतिक यात्राके दोसर चरणमे हमरा सब अखन आब पुबरिया भाग दिस जे छै से हमरा सब प्रवेश कऽ चुकल छी। अर्थात बहुत दिनसँ ई छलै जे अहाँ सब सहरसा, सुपौल, पूर्णिया, मधेपुरा दिस नहि अबै छी, तऽ हमरा सब प्रवेश केलहुँ हेँ आओर शुरुआत जे छै से श्री श्री 108 संत शिरोमणि परमहंस बाबा लक्ष्मीनाथ गोसाईके दरबारमे आबिकऽ जे छै से हमरा सब हुनकर जे ई परिसर छनि, 7 बीघा 14 कट्ठाके जे ई परिसर छै, ताहिमे हमरा सब एलहुँ आओर निश्चित रूपसँ एहि परिसरके देखलाके बाद जे छै से हम एकटा चीज कहि सकै छी जे एहिठाम किछु ने किछु चमत्कारिक तऽ छै आओर ई सम्पूर्ण समाजके, सम्पूर्ण विश्वके ई पता छै जे एहिठाम किछु नित्य जे छै से किछु ने किछु चमत्कार होइत रहै छै। एहिठुनका ग्रामीण किछु सजग जरूर हमरा देखेला है, चाहे ओ एकर रख रखाव होइ या इत्यादि इत्यादि जे चीज छै से आन ठानक अपेक्षा हमरा किछु एहिठाम बढ़िआँ बुझा रहल अइ। लेकिन चाहे ओ धार्मिक न्यास बोर्डके कुणाल होथि या बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार स्वयं एहिठाम आबि कऽ 1 करोड़ टाकाके फंड दै छथिन, मुदा ठेकेदारक जे उपेक्षाके कारण ओकर जे काज नीकसँ नहि करबाक जे काज छलै, तकरा कारण जे छै से पैसाके एम्हर ओम्हर भऽ कऽ काज कऽ कऽ ओ चलि जाइत रहलै। मुदा मिथिलामे नहि सिर्फ ई जगह, एहन एहन अनेको जगह छै। आओर अगर बाबाके विषयमे अगर हमरा सब बात करी तऽ तुलसी, सूर, रसखान इत्यादिके जे पदावली हमरा सब देखै छियै, अगर प्रचारित प्रसारित भेल रहितै तऽ हमरा लगमे ई जे नाम कहलहुँ हेँ एहिसँ पैघ नाम एहिसँ पैघ पदावलीवला अगर केओ मिथिला पुत्र छथि तऽ ओहिमे संत शिरोमणि परमहंस लक्ष्मीनाथ गोसाईके नाम अबैत छनि। एक बेर फेरसँ वएह चीज कहब जे मिथिलामे एकसँ एक धरोहर छै, एकसँ एक कृत छै, लेकिन ओहि कृतके उजागर के करतै? मीडिया करतै। आओर मैथिली मीडियाके शिथिलता जे छै से कतहु ने कतहु एहि तमाम तरहक चीजके जमीनके अन्दरमे झाँपि कऽ रखबामे या ओकरा बाहर नहि निकलबामे जे छै से मददगार भेलै। जँ मैथिली मीडिया आगाँ औतै, जँ सक्रिय हेतै, निश्चित रूपसँ जे छै से मिथिलामे ओ ओतेक चीज छै जे ओ विश्वगुरु बनबाक लेल काफी छै। बनगाँवसँ सहयोगी सरोज कुमार मिश्र आओर राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, सहरसा।